आ हमहूँ ने गोड़ लगै छियै। ठीके छी। हमहूँ गोड़ लगै छियै माय ये। ले जमाय बतिया तऽ। अरे बाप रे, हेलो, हँ गोड़ लगै छियै। हँ ठीके छी। एकरा बेसी काम कतऽ करऽ दै छियै? बेसी काम करऽ दै छियै? सब काम हमही करै छियै, एके रति करै छी की। अब तरकारी आर तऽ हमही बना लै छियै, लेकिन तरकारीमे हमरा कनि गोटे ने नून बेसी पड़ि जाइ छै कि नहि। हँ। ताहि दुआरे कहलहुँ खाना अपनेसँ बना लिअ, आओर सब काम तऽ हमही करि दै छी। अच्छा हेतै हेतै हेतै, लिअ। माय गे, भौजी केहन छौ? भौजी कारी छै। ठीक छै। पीर सिंह हाल समाचार ए हाल समाचार। हँ भारी ठीके छै। हंसैत रहै छै हमर कनिया। कहलियौ कि चाउर के पूरी पठा दिहे ने भैया के हाथे। आ मूंग के फूटि, मूंग के फूटि कहियो ने। अहाँ अपने कहियौ, हमरा लाज होइए एते। हेलो माय, मूंग के फूटि पहिलुकवा बेर जे आयल ने खेसारी के फूटि, गामो पर जे पूरी आर देलकै लोग दूसे कहि रामलाल के कनिया कते मातबर घर के छियै, आ देखह पूरी में फूटि छै खेसारी के। लाज भेल तते जे मूंग के फूटि हेतै। बड़ सुनर, बड़ सुनर। हाँ ऑर्डर सुन लेलही? बड एकरा पूरी ला मन पड़ैत रहै छै। आ, माय गे। आ, कनिया सुन न, अथी सोहारी नहि पकेल हँ? हे, एना कतौ गप करैत रही, पुतहु हुओ तुतहु हुओ नहि बुझा, ओहिना हर हरे चलि आबैत रही। अच्छा फोन करै छै? जाउ ने, 10 मिनट के बाद मारियो। ठीके है, तऽ हम कनी देर मे एबै। ए लक्षण सब एकर। हाँ 2000 कतऽ सुन से ना माँ। की कहाँ करऽ लगै छै हे? के 2000 रुपैआ जे देने रही गाँव वाली काकी के सूद पर, तऽ उ पैसा देलकौ? हाँ रखने रहिए, देलकौ तऽ रखने रहिए। अपन बकरी बचा पिए, लेकिन देखियौ सुनिए जे अभी 4 महीना भेबे कलिए तऽ पूछे जो बकरी नहीं पोसिया देने छियै लेके। हाँ तै एबरी दुआरे देवी दुईटा बच्चा अथी बेचबै, कनिया के नाक में ठुमकी बना देबै। हाँ तऽ सएह पूछे जो जमाई की जे बकरी बच्चा उच्चा देलकै कि नहीं देलकै। हम कम मानी छी अहाँके। ओ 2 महीना बाद दिया वाला छी। दिया वाला छै? हाँ दिया वाला छी। आ अपना जे 1 कट्ठा खेत सुध भरना किन देले? हाँ। अब ओकर उपजा पानी केना पूछिए? कहते कि जे देखो देखो भाल करे ला दिले आ पूछे। कहलियो माय गे, ओ 1 कट्ठा जे लेने रहिए भरना, तऽ उपजा पानी नीक जकाँ होइ छौ ने? हे कहाँ पड़तै ने, ओकरा कोनो चीज के कमी देने छै भगवान? दहि गेलै के जानी, दहि गेलै, कैनो नहि भेलै। आ अच्छा फोन करिते छ? ठीक छै, सोहारी माय नहि गे, भेलै? बादमे बतियाइ छी। नहि भेलै, फोन करिते छ? बाबू एकटा बात कहिया तोरा। कथी? हम पूछै छियै एकटा बात कहता, बूढ़ के एकटा लक्षण होइ छै, जब खाना भए जेतै तऽ हम लोटामे पानि लए कऽ जेबै दरवाजा पर, तोरा बोलेबऽ ने। ई हमरा विचार से तू ई आबै छ धड़ाक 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 आबै छ, कथी छै कंप्यूटर पर खाना बनि जेतै चलि आबऽ। नहि। एक तऽ हमर कनिया 4 दिन से बीमार यऽ। तू कहने छला ए! 10 मिनट में, तऽ हम एलियै 15 मिनट 10 में। मिनट कहै छै तऽ तुरते 10 मिनट में भइए जाइ छै। अच्छा नहि कोनो बात भऽ जेतै तऽ कही है, विलम्ब नहि करिहे। बड़ी कस के भूख लागल यऽ बौआ। भूख लागल छै। कठिन छै नहि छै। सुनत ना, सुनत ना, इम्हर सुनत। आय कस के जे भूख लागल छै तखन से सुनै छियै। छोड़ि ने तऽ एकेटा हमही छियै, एकेटा बेटा छनि, 3 3टा बेटा छनि, 2टा सरदुआ मरै छनि दिल्ली बम्बे में। हाँ आ घर- एकेटा बेटा एकेटा पुतोह सुझै छनि। घर पर छ तू सब तऽ केकरा कही? तऽ आ सब अपना अपना घर में ताला ताला भर के गेल है, तऽ ओकर घर नहीं छै। सिस्टम होइ छै ने। अब क्या निकली तोरा सबके कोन सिस्टम हाँ, छौ? कोन तोरा सबके सिस्टम छै? सिस्टमे ने बुझै छियौ। अरे जा ना, 10-15 मिनट के बाद में आबिया, जा ना। ठीके छै। क्या बाबू छै झड़ छै थाहे ने। बजर खसुआ नहीं, तोरा कहैत रहै छियौ कि मुसीबत के हम झेला वाला नहीं छियौ। है हमर एहिमे कोन झेलतै तऽ गलती? सब झेलतै, हक हिस्सा लेबे ला सब छै। झेलै छै। आ मुसीबत ई बुढ़बा के हम अकेले झेलब? हाँ भले आदमी जकाँ एकरा खरियार के कह दै, आ न तोरा से होवा वाला छौ तऽ मतलब हमरा कहतो, हम खरियार के कह दै छियौ कि आज के बाद हम 1 गिलास पानि तक नहीं देबो, खाना तऽ दूर के बात छौ, नाश्ता तऽ दूर के बात छौ, हम पानि नहीं देबो। जाओ बू भैयारी से नहीं देता बा दिया पड़तै ना। किया किया बुढ़बा पजो के रख ले जा? उ सब नहीं दै छै त ओकरा से मांगे के चाहिए ना। अरे तेरी गांव में लोग से की कहते एना किया गाम बाजै के छै लोग ये? हाँ, आ बाहर में छी ओकरा नहीं गाम के लोग हंसै। आखिर में ओकरा बाबू हंसाबत छी नहीं ना। होतै। बाबू छी, ज्यादा माया नहीं करू, कह दै छी। यो हो बुढ़वा के जब टाइम से एतै तऽ एना तामस उठतै। देखियौ हुनी ला मैं बुझाइ दीदी के कहलकै, दीदी फोन कलकै। हेलो, हाँ दीदी, बाप गोर रे। लगै छियौ। दीदियो जे छै। हाँ ठीक छी। हे दीदियो के मुँह लीचिए जकाँ लगैत छै ने। बड़ बहिने से ए प्रणाम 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 प्रणाम। हाँ ओहिना मजाक करै छै। कहली ननद के बियाह कहिया छौ दीदी गे? हे तऽ ओकरा ननद एहिठिना से अपना नता केना के एतै? दीदी बजतै एहि बेर हमरा। ए ए 16 के पूजा मटकोरा, 17 के बाराती। छै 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 एकदम अन्न पता के ताकने रही तऽ हमरा एकरा पर तामस उठैत रही। ठीक छै दीदी, हम अयबौ। हाँ गे, हमर घरवाला तब ठीक छै। ले भेलो जीजाजी। हाँ, अथी कोनो दिक्कत नहि ने भेलो एलियौ तऽ? ठीक छै, राख। ए तेरी, ए बैठ बसिया बात छै, दऽ दियौ खाय लए, कनि चलि जाइत रहतै। माल में धऽ देलियै, नहीं छै। बैठ ओतऽ। आ एकटा बात हमरा कते दिनसँ मनमे फुरै छलैए, हमरा तऽ कहलो नहि जाइ छै। कथी कहै ना, एते चीज तऽ कहिए देला, आब की छै मनमे सेहो कहि दे। कहल नहीं जाइए तऽ मठ मंदिर में चलि जाउ, अहाँके पाछू पाछू हमहूँ चलि जायब। आ धिया पुता तऽ छिटते नहीं है, हुआ के आशा लगेने छी कि दुइयो धुर बचल रहत, धिया पुता होत तऽ भोगबैया एकटा रहत। रहू ने कहै छै एना कनिया, केना लोक केलकै? ओना केला बजै छै? केना बजै छी? हम तऽ अखन किछो नहीं बजै छी, अखन हम किछु नहीं बजै छी। हम पूछै छी एकटा बात, मना शिवे बात बाबू, 7-8 साल से हम दुनू प्राणी रखने जाब, हमरो धिया पुता नमहर भेलै, हमरो आब स्कूल तिस्कुल में पैसा लगै छै, नहीं जुमैया। तू जे छै हमरा विचार से आब दोसरा भाई में जा ना की नहीं है? अरे वाह, बहुत नीक बात कहि देला बौआ। मतलब तखुन से हम घुरि घुरि जाइ छियै, वएह तू कह नहि सकै छलै नहि? आय तोरा हमे तऽ बोझ भऽ गेल छियौ से बोझ के बात बोझ समझ चाहे कहियौ। महा बोझ बुझत, लेकिन हमरा आब अखरैये बाबूजी। 3टा बेटा छनि तऽ ओहो बेटा पुतोह के देखऽ के चाहिए ने हिनका, तऽ नहि देखै छनि, ओ धन लगबै छै। आ हम की छी? हमरा धिया पुता नहीं है तऽ दुनू प्राणी के हमरा भोगबैया नहीं रहत? बुझै ओहि छियै। तरह भोगू के लेल हमरा बचाबऽ के चाहिए ने किछु। सारा समाज बुझै छै तऽ से सब बात। किछु हिनका दवा बीरो में, हिनका हॉर्लिक्स में, च्यवनप्राश में, हिनका खाए में, घी में, मलिदा में हम लुटा दिउ, आ हक हिस्सा लेबे ला चंगड़ी में घुन लगाबऽ सब। हम जे कहबऽ तऽ तोरा सबके नहि नीक हँ, लगतौ। ठीके कहै छी। हम जे हम कुछ अपन धन लुटा दिउ? तोरा हम कहै छै धन लुटबै ला मारि नहि दे हमरा तऽ। मार किया दिए? आँय? जात लोक ने सबके कहिया जहर माउर दऽ देतै। हम के हमरा दुआरी पर के किया मरतत? हे रहू ने, ओती नहि हाँ? बजियौ ने हमरा फेर। ने जहर के जहर माउर के नामी बुढ़बा किया लैया? नहि, रोटी में मूस मारे वाला दवा मिला दे। हे, हम गलती किया गलती दियै? बात सब जात बजैत ने रहै छै। जात ने अपने मोरे के शौक छै तऽ ट्रक में घुस जइया। आइ तक कोई हमरा जहर ओर माउर नहि कीन के खा देखलकै। लेत हे, मुसबा रहू ने, दवाई। छोड़ि ने दैया, आइ बात तक- बुझि गेलै तऽ। आइ तक हमरा कोई ई और बुढ़बा के पेट खराब भ जाइया तऽ ई धोतिये में हग हग भरने रहिया, दे धो धो के हम रखने छी। हाँ? हम आब कथी मौगी दिना सब रहती तऽ नहीं करती यै। ओकरा देह में घुन लाग गेल छै, दिल्ली अच्छा। बम्बे रहै छै तहिया अबै छै, पैसा मुतला रखै छै, घुन नहीं लाग जेतै ओकरा पैसा में, लुत्ती नहीं ए, लाग जेतै, अगला हाँ, जानी धऽ ठीक। लेतै, मतलब- दीदो रानी उड़ जेतै। हे, तोरी हाँ? हम ई अशक्त अवस्था में चलि एलियै तऽ हमर अवस्था के मजाक उठबै छै। कतऽ कतऽ से भोज खा के ई बुढ़बा आयल जाइ ओहिमे छै, खिनेने रहै। वाह ना करै छै मजाक के में कोनो बात नहीं छै बाबू, आब हमरा आरके तंग भए गेली। आ ठीक छै, तोरा सबके हम 20-20 वर्ष, 25-25 वर्ष, 30-30 वर्ष पालन पोषण केलियौ, एते खर्च बर्च केलियै, एते बड़का केलियौ, हम सब नहि भेलियै हँ तब। तऽ हमरे टा केलह, हमरे टा, और ओहि दुइ भाइके नहि केलह? ठीके छै, कहि दे ना, हम चलि जेबै, नहि खेबो नहि करबो तोरा अङ्गनामे, बुझली कि धन सम्पत्ति कमेलियै, दऽ देलियौ नाममे तऽ तोरा सबके मन फुलि गेल छौ, आ नहि दैतियौ तऽ बाबू बाबू वएह करैत रहितै तू सब। ठीके छै, हम चलि जेबै, बुझली कि नहि? हम अपन कतऽ बौआके खेबै, मरबै, जीबै, नहीं कुछो बात करबै। ई छै बाबू। अरे बात की सुनेबै छै तू हमरा? कनिया के ओकरा दीदी के गाम में बियाह होय वाला छै, आब 8-10 दिना हमरा आरके दुनू प्राणी ओतै जेबै तऽ मानि ले कहत एकटा समस्या हो छै ने। किछो छै त ई बुढ़बा है ने के हम ढोने फिरू। हाँ? रो बुझि गेलियै, सबसे बड़का समस्या तऽ हम बुझि गेल तऽ जात न बैसल की मुँह देखै छत। समस्या के बात सुन तऽ समस्या के बात नहि। आइ रौ तोरा सबके पालिए क्या भाई छी तू सब? आइ कहता 3-4 टा बेटा छै ने, हमरा 4 टा बेटा रौ। दुनू प्राणी बियाह में जेबे ओ 6 सुन तऽ पहिले बात बियाह के तोरा सबके पालन पोषण हम केलिए, छोट से लऽ के नमहर बनौलिए, पढ़ौलिए लिखौलिए, विवाह शादी करौलिए, हमरा तऽ भारे नहि बुझेले रौ। आइ तोरा सबके हम भार बुझा गेल। धन के तऽ माय नहि छौ, मरि गेलौ, पड़ोसिया सब कहै छलै ओ दोसर बियाह कऽ ले, लेकिन तोरा सबके मुँह देख के हम दोसर बियाह नहि केलिए। से घर में अरे दोसर क्या लेना किया होल, किया ने क्या लेलो? तोरे सबके मुँह देख के नहि केलियौ, जे तोरा सबके भूखले राखि देतौ अगर हम बियाह कऽ लेतियौ तब, बुझली कि नहि? बुढ़िया जाय रहिते ई दिन देखते ने एकदम बढ़िया गेल छै। भात कनिए छै से भात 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 हम खाए, बुढ़बा के दिए भात। एकरो तऽ हरदम बौआ, ये लागल रहै सुन छै सुन हाथ। एतऽ सुन, एगो बात सुन ले। ए भात दिए। आइ जे हमरा एना करै छै ने, कोनो ने कोनो दिन ई दिन तोरो पर घुमतौ बौआ, बुझले कि नहि? आय एगो बुढ़बा तोरा अगर बाबू तोरा भार भऽ गेल छौ, तू हो कोनो ने कोनो दिन ई अवस्थामे अबही, आ तू हो कोनो ने कोनो दिन आ तोरो भार समझतौ जेना आइ तू हमरा समझ लेने छै ने। 40 शराब से बगुला नहि मरै छै। से तू समय के चक्कर सब पर पड़ै छै बौआ, समय के चक्कर सब पर आबै छै, समय जरूर घूमतै। तू से अब घूमतौ से तू अपने भोगबे, बुझली कि ने? आइ हमरा तू अथी करै छै, आइ हमरा तू एहन दिन देखै छै मरिए जेबै हम। आइ तोरा सबके घरमे, तोरा सब घरमे हम थूक फेंक के जेबौ, नहि अबो आब हम एकर बात सुनै ला, तोहर नौटंकी सुनै ला आब हम नहि अबो। सुना ना, सुनै नहि अबो आब हम हम। कहै छै नीक बात कहै छली, सुना ना। नहि नहि अबो हम, नहि अबो आब हम। ना जा दियौ ना, सुन नहि ना। दिल टूटि गेलै हमर आब। कानै छै तऽ की अहाँके दर्द होइया? कानै छी नहि कहै छी। चलू कानै कते बाबू। नमस्कार। पालनहार विष्णु जे पिता तुल्य होइत अछि और साक्षात धन के देवी लक्ष्मी महारानी माता तुल्य होइत अछि, तैँ अपने सबसँ विनम्र अनुरोध है, माता पिता के जे भी आइ तलिक दुख देलकैया ओ कहियो सुखी नहीं रहलैया। जी। जे गलती हम सब केलहुँ, हम दुनू घरवाली आ घरवाला, उ गलती अहाँ सब कहियो नहीं करब, धोखा से भी एहन गलती नहीं करब। जी दर्शक महानुभाव लोकनि, माय बाप से बड़ा भगवान एहि दुनिया में नहीं भेटत अहाँके। धन्यवाद। नमस्कार दर्शकबिन, हम पूजा जनकपुर वाली अपने सबके समक्ष उपस्थित भऽ चुकल छी यूट्यूब चैनल मैथिली मिथिला पर। और जँ मैथिली और मिथिला के वीडियो अपने सबके नीक लागैया तऽ प्लीज चैनल के सब्सक्राइब कऽ दियौ, घंटी के निशान के सेहो बजा दिअ और लाइक कमेंट सेहो करू।